तोरल देहिया दरदिया कर बड़ी जोर सैया जी के तोरल दहिया दरदिया होला बड़ी जोर सैया जी के तोरल दहिया। आँचो ने ठीक से लागि रहलै। मैडम हेथिन सुतले पलंग पर। ठीक से तरकारी के भूज कऽ मसालादार बनेलियै हन, एहिके बाद निकालि कऽ लऽ जेबै, हमर दुल्हिन खेथुन। ओहिके बाद जे नरम नरम सोहारी पकेबै, ओहिके बाद ओहिमे घी लगा कऽ आ तब देबै दुल्हिन खेथिन। धरवा धरवा रे ए दो धरवा। हाँ। अरे की करा छी रे? की बात छौ रे टुनटुन माँ, की बात हौ? तू ई सब की कर रहल छै दोस्त? देख नहीं रहल छी, करम कुटि रहल छियै। ऐं? रे खाना तऽ खाना, ई तू की लगा लेलियै लिपस्टिक तऽ काजर तऽ ई चाँप आ ई सेम टू तू मौगी वाला काम करै छै रे। अरे हमरा कहानी के बारे में तोरा की पता रहतौ? ऐं? हमर बाबूजी एते दहेज लऽ लेलकै आ ई कनिया जे है पढ़ल लिखल थमा देलकै, बुझली? हाँ। आ तहिया से हमरा गुलाम बना के रखने है। घर के काम काज, बर्तन बासन, चूल्हा चौका आ खाना पीना बना कऽ आ चायो बना कऽ हमरे पियाबे पड़ै है। आ नहा कऽ जे कपड़ा फेर फेरै है तकरो खींच कऽ हमरे दिए पड़ै है, बुझल? कनियो शोभा न दै छौ दोस्त, ई तू जुलुम करै छै। लेकिन की कहै छै, जुलम तऽ हमर बाप माय कऽ देलकै जे यहाँ लड़की से हमरा बियाह शादी करा आ देलक। भौजी कहाँ हो रे? घर में होतै सुतल, कतऽ होतै? तऽ सुतल है तऽ ओकर खाना बना कऽ तू खियाबी जा कऽ? एक दिन जे बना देतै तैयो से हाँ। रोज हमरा साँझ भीतर खाना बनाबे पड़ै है, बुझले? तऽ तोरा अपना मन में की हौ दोस्त रे? तऽ की कहियौ, ई हमरा बस के बात है? हमरा जे दिल में बीतै है से हम ही जानै छी। हमरा कनियो अच्छा न लगै छौ, लेकिन जे बात हो। अब करै छियै घर में मौगी वाला काम तऽ सिंघार पेटर नहि करबै? आँय, सब कुछ करे है घर में। जे मर्द के काम होइ से काज हम करै नहि छी, जे मौगी के काम है से काज कऽ रहल छी, ताहि दुआरे हम सिंघार पेटर केने छी। तऽ ई बियाह करनाइ जरूरी रहलै रहे ने कनिया लनाइ? से हमर बाबू माय ने जानतै। ई बुढ़वा बुढ़िया के काम हौ। 20 लाख रुपया दहेज लेने रहे, 20 लाख रुपया। बाप रे, 20 लाख? हाँ, आ लऽ कऽ कनिया के संगे घेग में हमरा बान्हि देलक आ देख हमरा की बना कऽ रखने है बाबूर्ची, दाय मजूरनी बना के घर में रखने है हमरा। हमरा तऽ मर्दाबा कहबे नहीं करे है कहियो। हे भगवान, देखी बेचारा के केहन कष्ट है। की कहियो अपन दिल के बात, दिल के बात हम दिले में घटोर कर राखे छी, बुझले? आ तू जे कहबे तोरा बात से हम बुझि जायब। आँय? ढोरबा केना करै छै यार? करेजा फाटि जाइए। आब जे तऽ लिखल हो से तऽ करबे करबै तू, आब काने से कुछ होतौ? करेजा फाटि जाइए जे हमर माय बाप जे शादी करा देलक एकरा से कहियो ने हम सुख बुझलियै जब पति पत्नी का के रिश्ता होइए, बुझले? हम ही जाकर जे है तेल लगा दै छियै देह में, आँय? देह के जाँच दै छियै आ जे कपड़ा लत्ता खींचै छोड़ि दै कल पर तकरा हम खींच के पसारि दै छियै, बुझली? कपड़ो लत्ता? हाँ। बाप रे बाप। आ ओ खाली पेपर पढ़ै आ टीवी देखै है, बुझली? की कहियौ अपन दिल के कहानी, कहानी चौपट कऽ कऽ धऽ देलकै हमर माय बाप, चौपट कऽ कऽ आ ओहि दिनसँ मोगिया भऽ गेली। ए जी सुनते हैं? हाँ जी, आ रहे हैं। क्या कर रहे हैं अभी तक? अरे तरकारी भूज रहे हैं ना। जल्दी आइए। जर जाएगा। आ रहे हैं, आ रहे हैं। ए जल्दी जो ना, घर वाली हमर देखत बात कहत रे। जो जल्दी, आ रहे हैं। हो रहा है? आय। आपका बोला था तेल लाने के लिए। लेट हो गया, देख नहीं रहे हैं सब्जी भूज रहे हैं से। उस समय से सब्जियां बन रहा है। अब हो गया, उतार दे रहे हैं, उसके बाद तो आप एक यहाँ पर चलेंगे। चलिए ना, चलिए, आ रहे हैं। जल्दी आइए, जल्दी। हाँ हाँ, आ रहे हैं, आ रहे हैं। बाप रे, काल्हि जे अपने मार्केट जेबै हाँ। तऽ हमरा लेल जे है एकटा चड्डी आ एकटा गंजी दुनू नेने अबै, किया तऽ फाटि गेलै हन ना। आ तुरंत न लाए थे? आय? तुरंत न लाए थे कुछ अरे दिन पहले? काम काज में तुरंते उ जे भऽ जाइ है गर्मी में खराब, बुझलियै? ताहि दुआरे जे है ओकरा कहलियै चेंज कऽ दितियै आ नया वाला लऽ लेतियै। ठीक है, कल हम मार्केट जाएंगे। हाँ। तो एगो पुर्जी पर लिख के लिस्ट बना के हमको दे देना है। मसाला, हाँ, आ मसालो लिए के है, हल्दी, धनिया, मिरचाई, पचफोरना, जीर, मरीच सब घटि गेलै हन। खत्म हो गया? हाँ। इतना जल्दी? खत्म भऽ गेलै। आ अहाँके जे है साबुन जे लगेबै से, सरफ कपड़ा खींचे वाला से, बुझलियै? ठीक है, कल लिस्ट बना के दे दीजिएगा। सठौरा के दवाइ कहलियै आनि दितियै, परसौती भेल है हमरा, बुझलखिन? अच्छा। आ हमरा जे है एखनो के जे है चन आबि जाइ है, खाना बनाबिते बनाबिते हम जे है झपलाइत रहै छी। हाँ। ताहि दुआरे कहली। ठीक है, ठीक है, कल ला देंगे। हाँ। ठीक। देखै छियै लोक सब, महिला सबके जे है मर्दाबा सब आनि दै है तऽ तुरते ठीक भऽ जाइ है। हम भी ला देंगे आपको। हाँ। ठीक। तऽ मार्केट जायब तऽ सब कुछ आनि देब। हाँ हाँ, कल ला देंगे। बुझली? पुर्जी बना के दे दीजिएगा ना, लिस्ट बना के। हाँ। तब ला देंगे। ठीक से थोड़ा गाबिए ना, मुंह का लटकले हैं, थोड़ा गाना बजाना गाइए ना। गाना कितना अच्छा गाते थे। गाना सब सुना भूल गए का? गाना सुनाबू? हाँ। अच्छा ठीक है, गाना तऽ अहाँ जेना कहबै, जे फिल्म के से हम गा देबै। ठीक है, अच्छा। बुझलियै? अच्छा गाना गाइए। अरे जिसकी बीबी मोटी, ओ मोटी मोटी छोटी छोटी मोटी मोटी छोटी, जिसकी बीबी मोटी उसका ही बड़ा नाम है। अरे बिस्तर पे लेटा दो, टडे टडे टा, अरे बिस्तर पे लेटा दो, गधे का क्या काम है, जो है नाम वाला वही तो बदनाम है। ये की कहू ना। अरे राति बीतल जाइ छै। हाँ। और भूखो खूब जोर लागि गेलिया। हाँ। आ उ नहि ढोरबा एलै आ नहि ओकर कनिया एलै, कि देखियौ ने कनि कि कतऽ छै एखन तक दुनू। तऽ हमरा की कहै छी? आ जेहने अहाँ तेहने हम छी, हमहूँ तऽ वएह देखै छियै। चलू, देखै छियै की करै चलू, छी, नहि करै देखै छियै छियै। से। अरे पटना शहरिया से पलटनिया बनी है पिया। रे, तू की करै छी तू? हाँ, हे भगवान, इएह सब देखै लए हम तऽ छी रह। की भेलो गे मैं? ए, की भऽ गेलौ? ई मुँह कानमे ई कथी सब से लगा लेलौ? हाँ, तू ओकरा जाता छी बैठ कऽ, ई महारानी सुतल छौ। हाँ। ए बुढ़िया, क्या बोले जा रही है तू? अरे बुढ़िया बुढ़िया कर। अरे कहाँ कुछ बोल रहा है, आप सोइए ना, आप क्या सोइए। बोले जा रही है? गे तू जो ना अपन काम काज करना। कथी करै छी तू? हाँ। की करे छियै? हाँ। देखै नहि छी जे करे के से कऽ रहलियै हन। हे भगवान, तो कुछ न फुराइया हमरा। ई कथी मुंह कान में सौंसे लगा लेला है? आ ई एकरा जाता छी, तू मौगी के गुलाम बनल छ। मौगी के गुलाम हम छे बनल गे? त नहीं ए, बुढ़िया। छी त एकरा बुढ़िया बुढ़िया करे हुआ। क्या बोले जा रही है उस समय से रे? से कह ना। अच्छा, चुप ये ना। क्या बोले जा रही है? आ बोलिए दियौ ना, कोनो कुछ नहीं बात है, रहू नहीं, हम जे छियै तऽ कोन चिंता है ये? समझा दो इसको। चुपचाप रह तू सब, हमरा कनिया के कोनो बात के दिक्कत नहीं हेबाक चाही। कियाक? सुन तू। आ सुन ना, तोरा कनिया के किया ना कोनो चीज के दिक्कत हेबाक चाही? तू मर्दावा छी कि मौगी छी रे? हां, ई पूरा भेष एस के तोरा लोग है। ये जे मौगी वाला भेष पकड़ने छियै आ ई लिपस्टिक आ ई काजरा बिंदी सटने छियै, ई हाँ। सबके कारण तू सब छै, हमरा गला काट देला गला। अरे बुझलियै कि कथी नहि के बुझलियै? गल्ला काटि देलियौ रे, आँय? तू जे कथी के गला काटि देली? कोई माय बाप चाहे छै कि बेटा के गला काटि दो? हाँ? हाँ, सएह देखियौ ने। गला तू कटल हर कथी के गला काटलियो तोहर? आँय? गला नहीं कटलकै। ई मौगी नहीं लिपस्टिक लगा के आज हमरा मौगी वाला काज कर रहलियन जे किया कर रहलियन? देखियौ सब ने। कारण तोरा सबके, तोरा सबके। देखो ना ई चाप, ई ओढ़नी घघरी केहन लगे है। ई दूटा लोग रहतै तऽ की कहतै? आ उ सुतल छै, पैर दबबै छै ना। किया नहीं दबेबै? ये कौन सी किया का नहीं हल्ला हो दबेबै? रहा है? ए कनिया, ये कहाँ के लिए चिल्ला रहा बूढ़ा तू? अच्छा चुप ना, चुप हाँ, ना। बूढ़ा बूढ़ा ना नहीं कहियो, बुझलियै ना? हमरा कनिया के तू नहीं भूखा, पेट में दर्द उठ जाए है। भगा उखाड़ देतौ आरो दर्द उखाड़ ए जाइ छै। कनिया, इहो तऽ कनि लाज शरम करत। हाँ। कि अहाँके घर वाला छी, पति छी, आँय? हे, तुम क्या बोले जा रहा है बूढ़ा? जाओ निकलो यहाँ से। अच्छा चुप ओकर ना, आवाज सुनै छियै कनि सुतू ना। हो जाइ छै से। समझा सबको। बूढ़ा जब हम बुढ़ी छी है। बैसल तऽ अहाँके कोनो पागल चीज के सब कहीं का, एक से एक पागल सब है। चुप रहो। अहाँके जाँचै के चाही, एकर पैर तऽ अहें जतवा रहल छी। एकर अथी दिमाग दिमाग काज करे हो कि नहि? हमर की दिमाग काज करतै के? की करतै? हाँ? की करतौ तऽ एना करबे? बुढ़वा भूखे तखन से छटपटाइ छै आ कोनो ककरो माने मतलब नहि छौ जे तऽ हमरा काम काज में बिजी रहै छी। आँय? घर के काज के केली हन, आ ओहिके बाद एतऽ काज कर रहली हन, जाके अपने से काज के खो। अपने से भूख काज लागल के हौ तऽ। खेतै। हाँ। हे, सबके घर में पुतै छै रे, तऽ कहाँ एना करे है ककरो बेटा? हे, सुनिए, खाना बना के रख दिया है ना? हाँ। बोलिए बूढ़ा बूढ़ी दोनों को अपना निकाल करके जाके खा के खाएगा वहाँ, निकाल करके खाओ जाओ। सुनू ना, तऽ पहिले उ केना खा लेतै? अहाँ न पहिले खेबै। तो तुम मेरे लिए खाना नहीं निकाले हो अभी? अभी निकालेंगे ना तो पहले दे जातेंगे, उसके बाद ना। अभी दे जातेंगे अपना कन्या के हम। उसके बाद जो है ये खाना खाएगा, आ ये खाना खा के आके सो जाएगा, तब आप लोग को खाना देगा। अच्छा, मतलब मुट्ठी में रखने छी बुढ़वा बुढ़िया के, सएह ना? तू जे कहबी से करतौ, उ जे कहतौ से हेतौ। तो केना नहीं होता है? हाँ? मुट्ठी में रखने हो। जे कहते से होता है। जे कहतै से हेतै एहि घर में, ओकर तऽ राज चलै छै ना। 20 लाख रुपया तू ले लियन दहेज, हमरे गुलाम बना के तो रखने छा। तारो 20 लाख रुपया दहेज लेलियै तऽ और कई दुनिया में दहेज लै छै कि नहि लै छै? कि एगो हमही दहेज लेलियै 20 लाख रुपया? के 20 लाख दान दहेज के मतलब तू बुझाई छी? कथी दान दहेज के मतलब? दहेज के मतलब वही बेटा के बेच देना। फटा नहीं बोलने का, नहीं तो दोनों को अंदर करवा देंगे, जेल की चक्की पिसवा देंगे, ठीक ना? तू ही एहन छै जेल के चक्की पिसवा देबही। और नहीं तो क्या? पिसवा देबही। या पिसवा और देबै नहीं अहाँ तो क्या? जेल के चक्की। हाँ। अच्छा शांत रहू ना यहाँ। रे बौआ, हमने ई सब बुझने रहिए जे ई दहेज लेतै तऽ अतेक सजा भोगऽ पड़तौ, बुझलिही ना? चलू, आब जे केलहुँ ओहिके भोगताइन भोगतू। चलू चलू, अपने से परसि के देब हमरा। टेंशन नहीं लू अहाँ, कोनो दिक्कत नहीं अहाँके होय देबै, बुझलियै नहि बुझलियै? जे जे कहबै हम से से कहै लए तैयार छियै। ठीक है। सुतू। पुरबा बहैया मछरो कसैया, रातियो के नींद न होइया, कनिया मन पड़ै। आह बाप रे! क्या हुआ जी? ये हमरा लगी लग गेलियै। अयो, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।